लेथिन ना। नहीं खायब ना, कहि देलहुँ ना, लऽ जाउ ना खाना। बाप रे, दोसर एहन से कोनो नहि भेटे वाला यहाँ के जेहन दोसर हम के छी। साँ कहाँ एना करे जेना अहाँ करे छियै से? दोसर के साँ करते रह तखन ने बुझतियै अहाँ। अरे दू थप्पड़ मारि नहि बैठे छी अहाँ के, आ तहिया से यहाँ रूसल छी, खाना पीना त्यागने छी। मारे बेर में नहीं ना सोचलियै, हमरा खाइए के नहीं, हम तऽ कहि देलहुँ एक बेर लऽ जाउ बिछाना पर से खाना, हम नहीं खाइ। प्लीज खा लीजिए ना। नहीं खायब ना, लऽ जाउ ना, हम तऽ फेंक देब उठा कऽ। देखियौ, लऽ जाउ। प्लीज खा लीजिए ना। एक बार कहै छी तऽ नहीं समझ में आबै, नहीं खायब तऽ नहीं खायब। बुझियौ, हम्म? बहू है कि मानता नहीं, से को गुदानता नहीं, चारि दिन से रूसल छी, घर में घुसल छी, खाना पीना किया नहीं खाइ छी, बहू है कि मानता नहीं, से को गुदानता नहीं। अहाँ खाना पीना नहीं खेबै तऽ फेर केना रहबै खड़ा? हम बिना आँय? खाने पीना के रहब, हमरा जहिया इच्छा हो तहिया खायब, नहीं खायब। हम नहीं अहाँके ये खुआ दै छी। कहै नहीं, हमरा भूखे नहि लागल है। प्लीज हम खा नहीं लीजिए खायब ना। फेंक देब खाना के, लऽ कऽ जाओ, रखि दियौ, हम नहीं खाइ छी, हमरा नहीं भूख हम लागल। केना मनाउ केना नहीं से नहीं चाहे, हमरा कुछ नहीं फुरा रहल हन। ई घर में डोमा डिग्री मौगी करै है। हाँ, भिनसर से उठ के हम खाना पीना बनेलहुँ हन, रूसल है, ओकरा मना रहल छी आ से नहीं बात के मान रहल हन। आय की करू की नहीं से नहीं चाहे, माथा पति हमरा भऽ गेल। ई कथी हमरा दुर्मतिया लागलै जे माय बैठलियै दू थप्पड़ आ तैया से मौगी रूसल है, आ हमरा भिनसरे के खाना पीना बनबे पड़ैया। जाइ छियै भैंसी के देखे। की करबै, की भऽ गेलै हमरा दू भाय भौजाइमे से नहि जानि। आँय या देखियौ कनिया, की भेलै ये? देखियौ, अहाँके ननदोस जेनाही कहलखिन तेनाही हम लतो पतो के दौड़ल एलियै हन। कते सुन्दर जे छै से दुनू प्राणी रहै छलियै, आ की भऽ गेलै? बौआ कतऽ गेलखुन? हमरा नहि बुझल है कतऽ गेलै नहि गेलै, हम ठीका लेने छी हुनकर भाई के। जा, एना तऽ नहि बोलै छलै। दौड़ कऽ आइए तऽ हँ दीदी गोर लागै छी, पानि रे, खाय लए रे, बैठै लए, सारे चीज करै छलै, लेकिन आइ बजबे नहि करै छै। ये कनिया, एना करलासँ लोक नीक कहत? तऽ भाई के कहथुन ने एना किया करे, हमरा किया मारे पीटे है, हम कथी करै छै जे हुनका जे हमरा मारे पीटे छथिन? आ गेलै कतऽ? अइतै तऽ ने अङ्गनामे। कखन अङ्गनासँ निकलल? अभिये कनी काल हो गेला। कनिया। हिनका आबै से पहिले गेलखिन। अहाँ लए केने हल्का चौक पर के मिठाई लऽ लेलियै हन। हम नहि खाइ छी। छेना। मिठाई रहि देथुन उएहमे, अपन भाई के दिहथिन, हमरा नहि चाही। ये कनिया, पहिले तऽ एगो बिस्कुटो लऽ कऽ आइए तऽ फाड़ि कऽ तुरते खाए लगिए, आ कहलियै कि जे शौकसँ जाइ छी हम छेनाके मिठाई लऽ कऽ, तब ई की नहि केलियै? खेबन ओ दाइ। हँ रे बौआ। गोर लगै छियौ। नीके रह, बैठ। कहलियौ बड़की दाइ। हँ रे बौआ। कतऽ तू लेट लगा देली? नेमनमा के कहने छलै जे कनि पठा देबै हमरा बहिन के। हँ रे बौआ, तोहर जीजाजी जेनाही कहलखुन तेनाही लतो पतो के दौड़ल एलियै हँ। कह, ई सब नीक करै छी जे दुनू प्राणी जे छै से घरमे एते टंटा ठाढ़ कयने छी आ ई करै छी, टोला मोहल्लाके लोक नीक कहतौ? देखी दाइ। हैं? कनि जे ज्यादा पी लेलियै तऽ कनि निशा मे आबि गेलियै, वएह कहलियै दू मात्र चटकन मारलियै, दू चटकन, आ ताहि खातिर रूसल है 3 दिन से। रे। हाँ। तू तऽ एकदम अथी छली आज पागल, तोरा मना देलियो रहे ने रे बौआ रे, कुमार में जे पिए खाइ छली तऽ छली, लेकिन आब शादी विवाह भेलो, आब जे छै से पी नहीं, आब नहीं नशा करिहे, लेकिन ई कते जुलुम कली? किया कनिया के थप्पड़ मारली? आइ गे, हम सियाह होबै तऽ हमरा एतनो फर्ज नहि बनै है? आइ एक सेकंड मारे बैठे तऽ की भऽ गेलै? रे सैं के हम दोसर फर्ज आदमी छियै गे। सैं के फर्ज रहै छै जे काम धंधा के बात बोलतै, नीक बेजा करतै, आ कि उ मारे पीट कऽ के सैं होइ छै? बुद्धि नहि छौ ए। गे दाइ। की? के तो मना दीही ना, हंसा दीही ना, हमरा बहु बिना नहीं बनै है क बुझली। अरे कै दिन से रुसल छौ कनिया? आइ चौथा दिन है। गे दाय, गे दाय, चैन से नहीं खेलके? ओछाइनो पर हमरा नहीं जाय दै है। चाहे छी कि बैस के कुछ बतियाबी, आ से हमरा बिछौना पर जेबे नहीं करे है। खाना आर खाइ छौ कि नहि? कहाँ खाना खाइ, खानो नहि खाइ। भिनसरे उठि कऽ भुजिया रोटी बनेलियै हन आ कहलियनि जे खुएबै, खाना नहि खेलकै, घूमे घूमे लऽ कऽ चलि गेलियै भुजिया रोटी। कनिया, कनिया, ई कोइ रूसै के तुक के बात भेलै? देखियौ तऽ अहाँके ननदोइसमे हमरामे कतेक होइत रहै छै एनाही मुँह फुला फुला, तुरत्ते फेर ये एको घंटा हिनकर नहि हमरा बात दुनू अलग प्राणीमे रहै छियै। हिनकर जीजाजी के बात अलग हन, हमर देखी। दुनू के बात अलग छै। ये ढोरायपुर में ढोरबा कुमारी का घर किधर है? ढोरायपुर में ढोरबा कुमारी का घर किधर है? मैं गाछी में भटक रहा हूँ, नहीं घर मिल रहा है। ढोरायपुर में ढोरबा कुमारी घर किधर है? ढोरायपुर में ढोरबा कुमारी का घर किधर है? किधर है ढोरबा कुमारी का घर? हमको मिल नहीं रहा है। हमको फोन पे एड्रेस लिखा दिया, अभी तक घर नहीं मिल रहा है। ए बाबू, ए चुप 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 चुप, सुन सुन सुन। हाँ। कहाँ है कि ढोरबा कुमारी के घर किधर है? ढोरबा कुमारी ने ढोरबा कुमार। ढोरबा कुमार। हाँ। किधर है बाबू घर? बाबू झोपड़ी वाला। मतलब यही रास्ता जाता है? हाँ। आबि गेलहुँ अहाँ? इधर इधर इधर। क्या हुआ? हमर बहु 4 दिन से है रूसल, बुझलियै? हाँ। तें दुआरे अपने के मंगेलहुँ हम 16,000 रुपैआ में। हाँ, बोलिए। तेहन का बहू के हमरा हंसा दियौ, बोला दियौ। हाँ। बुझलियै, दुनू आदमी के तालमेल भऽ जाय आ दुनू प्राणी हाँ ही ही करनाइ चालू कऽ दिए। अरे चिंता काहे करते हो, मैं मुजफ्फरपुर से आया हूँ तेरे बहू को हंसाने। मैं मुजफ्फरपुर से आया हूँ तेरे बहू को हंसाने। अरे बहू को हंसाने, तेरे साली को फंसाने। मैं मुजफ्फरपुर से आया हूँ तेरे बहू को हंसाने। यौ भाई साहेब, अहाँ के हंसी के कोनो असर ने हमरा बहू के भऽ रहलै हन। आइ गाना के लिए तऽ कहाँ देखै छै? तू कहली बौआ जे अइते मुजफ्फरपुर से बंठा आ देखै के साथ हमर कनिया हंसऽ लगतै, तऽ कहाँ हंसै छौ? तऽ वएह ने एखनी कहि रहल छियै कि ओहन टोन मारियौ कि टर से हा हा कऽ हँसि दै। अरे रुकिए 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 रुकिए, हम तुरंत हंसा देते हैं। यो। हाँ। अरे कहाँ सुख बुगा रहा है ये कोरत? इसीलिए ना कहता है कि अगर नहीं हंसेगा हमारे भाव तो मैं आपको पैसा काट लूंगा। अच्छा एक मिनट, एक और गाना गाते हैं अभी। कनिया देखियो ने केहन मुँह छै ये। तऽ हम कथी करियै मुँह है तऽ ए, कहै केहन लगै छै ये, तऽ देखियो हम की ने। करियै देख कऽ? देखियो केना हंसै छै, लगै छै मेरे घोड़ा नाम है चटपटिया, मेरे ससुर दिया फटफटिया, मेरे साउस दिया 10 टकिया गुड़ लगाए में, मेरे साउस दिया 10 टकिया गुड़ लगाए में। मैं आया हूँ अकेला, मैं तो छठू बाबा का चीला, मैं आया हूँ मुजफ्फरपुर नगर से। देखियो ने कनिया ये। यौ सरकार, अपने के कथी लए हम बजेलियै? आँय, कोनो सूरज सार नहि देखै छै, हमर बहुत अभी तक जे है हंसबे नहि केलै एको बेर। अरे हम तो प्रयास कर रहे हैं लेकिन सुख भोगाते नहीं है इनको बात। देखू, हमर बाबू यदि नहि हंसत तऽ 1 रुपया हम नहि देब, बुझलहुँ कि नहि? अहाँके इएह दुआरे नहि मंगेलहुँ हन। अरे हमार अपना भर बाबू तो प्रयास उसल कर है। रहे हैं ना। ये जी सुनते हैं जी। ए देखियो ने कनिया ये केना हंसै कथी चुप ना, बिना मतलब के ठिठियाइ छै। अरे कथी के 16,000 रुपया ये तू जोकर देबही? देख के अहाँके हंसी किया नहि लगै है? हमरा कतला हंसी लागत ये, अहाँ बकलेल छी। देखिए अहाँ भाई हंसू ना। साहब, अरे नहीं सुख बुगा रही है आपकी पत्नी, मैं जा रही हूँ, पैसा दे दीजिए। है पैसा के नामो नहि लू अहाँ, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? अरे नहीं हंस रहा है तो हम क्या करें? आए हंसाने के बात ना हुआ था आपको? आए जे हंसा देगा मैं। अरे कहाँ हंस रही, सुख बुगा कनिया नहीं एक करती बेर है, अहाँ तो हंसि दियौ ने, एक बेर। ए भाई साहब, हम अब ये हंसा देते हैं आपको पत्नी को। रुकिए एक मिनट, एक मिनट, एगो और गाना गा देते हैं। नहीं डांस। हंसेगा तो बुझिए को पाई नहीं देगा मैं। हंसा देते हैं। इन रुसबई जो आहा ये कनिया की कहते हिनका गुड मॉर्निंग ये, की कहते हिनका गुड मॉर्निंग ये। इन रुसबई जो आहा ये कनिया की कहते हिनका गुड मॉर्निंग ये, की कहते हिनका गुड मॉर्निंग ये। देखियौ ये कनिया कते नीक देखियौ नाचै छलै आ गाबै छलै। अरे हंसू ना। रे बौआ, कहाँ हंसै छौ कनिया रे? जे वएह हंसाबे खातिर तै मर्दबा के मुजफ्फरपुर से मंगलियै, लेकिन बोह पोता के जे स्टाइल से हमर बाप मुस्कुरेबो नहीं करै है आ हंसनाइ। अब एगो तरीका आ गया, एगो तरीका आ गया, तुरंत हंसने लगेगा। आ देखियौ देखियौ केना अरे हंसै। जो भी तरीका है उ खोल के जल्दी बताओ ना, तकर बाद ना हमर बहु हंसतै। आय दाल भात पे चोखा अचारिये हिनका निक्षण बिचारियो, दाल भात पे चोखा अचारियो हिनका निक्षण बिचारियो, दाल भात पे चोखा अचारिये हिनका निक्षण बिचारियो। पागल छौ तोरा केहन हमर विचार है लेकिन नहि भाग हाय यहाँ से, भाग। हाय हाय हाय। पागल कहीं के। जा। घर अंगना में चलि आयल है नाचै लेल। हाय केहन बौआ ये मरखंडी। गए के थोड़ा अथी ने करे मैं मार बोली क्या नहि तो क्या बारी? नहि लेनु नाचि रहल है अंगना में से। ओकरा मंगलियन भाड़ा पर ना गए 16,000 रुपया देलियै कतेक मुजफ्फरपुर नीक के। जे छै से अहाँके नाचि कऽ गाबि कऽ यो भाई साहब यो। लगल ये कनिया। अहाँ के बड़ बड़ मरखंडी, हम नहीं हम रहब तऽ। भाई साहब अहाँ निराश नहि हो, अखने हम समझा कऽ अबै छियै। ऐ चल, तऽ चल, चल हम। समझ नहि आबि रहल यऽ। हे यौ, अहाँ 16,000 रुपैआ लेबै हमरा भाइसँ आ अहाँ कहाँ हँसेलियै हमरा भौजाइके यौ? चल। की चाहै छी अहाँ? आय किया रूसल छियै, किया नहि मानै छियै? कथी हम मानिए ये? 16,000 रुपया दऽ कऽ मुजफ्फरपुर से बंठा के मंगेलियै हन आ तकरा बाद से अहाँ नहि हँसलियै तऽ आब कथी से मानबै अहाँ? मंगेली तऽ भेज दियौ, हम कहने छलहुँ मंगाबै लेल। कहबै तऽ खाना बनाइ देबै, कहबै तऽ बर्तन हम धोइ देबै, कहबै तऽ खाना बनाइ देबै, कहबै तऽ बर्तन हम धोइ देबै। अहाँ जे जे कहबै से से हम कऽ देबै, बुझलहुँ? खाना कहबै तऽ खाना हम बना देबै, चूल्हा कहबै तऽ चूल्हा नीप देबै, घरके सब काम काज कऽ कऽ आ खाना पीना बना कऽ चाय बना कऽ अहाँके अगाड़ीमे देब, कऽ देबै लेकिन सब बात चीज? मानि जाउ। हँ। अरे तोरी के, हमरा एहने दूल्हा तऽ चाही जे हमर सारा काम कऽ दे, हम तऽ इहे चाहिते छलहुँ। मानि गेलियै अहाँ? तब की, लेकिन अहाँ सब चीज कऽ देबै ने? सबटा चीज कऽ देब। ठीक छै। चल चल। कहाँ जेबै? बहरा चलू ना। ठीक है, चलू। अहाँ खातिर अंगना घर उदास छलै, अहाँ हंसै छी तऽ बुझियौ जे घरमे बुझियौ जे देवता पितर आबि गेलै। आइ आउ आउ। देखिए देखिए देखिए, हमको देख के हंस दिया, हंस दिया ना। हट कराइए, हट कराइए, आपके बूते हंसा है। अरे हमारे बूते तो हंसा है, लाइए 16,000 रुपया। अरे मैं उसको हंसाया है, बुझा कि नहीं? ई मर्दाबा अपना कुर्बानी दे दिया है। तू हंसैली? हाँ। अरे बौआ, तऽ तखन से हम एलियै तऽ ओते परेशान भऽ गेलियै, ओते रंग बिरंग के बात कहलियै तऽ नहि कनिया हंसलै। ई बेचारा कते नचलै गैलकै, कते रंग बिरंग के गाना गाबि कऽ सुनेलकै आ ओते हंसि हंसि कऽ देखेलकै, तैयो नहि कनिया मुस्कुरेबो नहि केलौ। आ लेकिन तू घर लऽ गेलही आ फटाक सन कोन जड़ी सुनेली जे तुरंत हंसऽ लगलौ कनिया रे? एना हंसलै हन? आय बात पहिले की अथी भेलै हन? ए भाई साहब। हाँ। कुछ भी हो, आइ के बाद जे है सब दिना खाना पीना हमही एकरा बना कऽ देबै, बुझलही? अरे भाई आ ई साहब। बैठ कऽ खेतै तब मानलै हन ओ ना। अरे भाई साहब, हमको पैसा दे दीजिए। एकटा पैसा नहीं देगा। मैं अपना बहू के अपने मनाया है आ वही के खातिर मैं दाय मजदूरनी के काम करूंगा या बना बना के बहू के खिलाऊंगा। घर के सारे पैसा आपको कौन बात? अरे, घर अरे के इतना दूर से आए हूँ मैं, लाइए पैसा। चलिए, निकल बा। चलिए, चलिए। ट्रेन पकड़ लीजिएगा। देखी। बहुत यहाँ से अरे आया बउआ। नहीं आ पैसा लेने के लिए आ जाता है। रे हाँ। यानी कि घर के काम काज जते छै कनिया के कपड़ा लत्ता धोना सबटा तूहे करबी। चूल्हा चौका बासन बर्तन कनिया नहेतै से कपड़ा उ सबटा चीज हमरे करे पड़तै। इसरी बैस कऽ आ खाना खेतै। खेबै हँ। गे माय गे माय, ई केहन धोछिया मौगी अयलै, हमरा भाइके जे छै से गुलाम बना कऽ आब रखतै। की कहतै हम बौआ? हाँ। ठीक छै, जे मोन होतौ से कर, हमे जाइ छियौ। हमरा अपने भैंसी जे छै से पानि बिना भोकरैत हेतै। तऽ जो ना, तऽ की करबी आब तऽ। ठीक है, जात तऽ। ठीक छै, जाइ छी। नीके रहू कनिया, लेकिन अहाँ गोर लागै छी से तऽ हमरा शरमे लागैए जे घरवालाके अहाँ गुलाम बना कऽ रखबै, ई ठीक काम नहि करै छी। जाइ छी। जात नहीं। जाओ ना, सब आदमी चलि गेलै। अरे सुन ना, चौकी पर आओ ना। खाली अहाँ खुश रहियौ, बस इएह हमरा चाही। आर दुखी अहाँ जे भऽ जाइ छी तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया। कऽ गोर पसारू ने, जानि दै छी। लिअ, जा दियौ। परू परू ना, परू ना। ये मुँह घारू ना, मुँह देखबै अहाँके। देखियौ मुँह केना कऽ झाँपि लेलकै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, रूसल कनियाके कोना मनायल जाइ छै? कनियाके सामनेमे घरवला जब तक डिमरलाइज नहि होतै तऽ कनिया बात नहि बुझैवला है, बुझलियै? आइ हम शेर खान जे बनि कऽ रहितियै तऽ हमर कनिया किन्नौ नहि मानितिकै। डिमरलाइज भेलियै, सब काम काज करैके जे वादा केलियै, तब जाकऽ जे हमर कनिया मानलखुन, बुझलहुँ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि दुनू प्राणीमे झगड़ा हुए तऽ अपने डिमरलाइज भऽ जइयौ, तखने बहू अहाँके पमौजीमे रहत।